केहन जुग जमाना चलि एलै से नहि जानि। आँय, एक रत्ती मर्दावा मौगीमे झगड़ा की होइ है, मौगी सब तऽ बेग उठबै आ नहिरा पड़ा जाइ है, नहिरा पार भऽ जाइ है। आँय, तेनाहिते हमरा भेल, कनि झगड़ा भऽ गेल कनियामे आ हमर बहू की केलक, बेग उठेलक आ चलिते रहि गेल नहिरा। आ ताहि खातिर देखब ओकरा गेलाके बाद हमरा अपने बर्तन माजै पड़ैए, चूल्हा चौका करै पड़ैए, खाना बनबै पड़ैए, सब किछु हमरा अपने करै पड़ैए घरके काज। लेकिन गेला तऽ जो कोइ बात नहि, गे कहै नहि है जतऽ मुर्गा नहि ततऽ पड़त नहि। गे नहि रहतै मौगी तऽ एहिके मतलब कि नहि खेतै मर्दाबा, नहि खेतै। जो देखी कने तो हाथ पैर झरका के खाइ छियै कि नहि खाइ छियै। आम लै जाइ जेबै यै, आम लिअ मालदह आम 100 के 2 किलो मालदह आम लिअ। आम ताम लेबै यै? यै आम लेब तऽ बाजू ने, नहि तऽ जाइ छी। आम लेबै यै? ई आम वाली तऽ एकदम बड़ मस्त है का। ई आम वाली के पटबै छी, पटबै छी। आम ये लै आम जाइ वाली, जाउ। ये। ये एने सुनू, सुनू। जब पुछली तब बजली ना, आब किया सुनू सुनू कहै छी? आम लैके या? अरे देखै छलियै आम छिट्टा में पाकल पाकल या कि कचका कचका या। अरे पाकल बेचबै कि कांचे किया बेचबै? आम लेब तऽ कहू तब छिट्टा रखब, नहीं तऽ नहीं। हमरा टाइम बर्बाद नहीं करे के, आम बेचऽ के या। अरे ई आम लेबै ना, अहाँ आउ अंगने आउ। सेहे तऽ हमर टाइम फालतू के बर्बाद नहीं करब। नहीं, नहीं, फालतू का टाइम बर्बाद है, तऽ आउ ना अंगने। आम आउ। गले वाला सामान देखने छी केहन गर्मी है, पैक पैक के गलतै। कनि लिअ छिटा उतरबाउ तऽ। जा कते छोट मर्द बा, जुम्बो नहीं करबो तऽ तक। दूर जाओ। ऐ ये की? जुमै के की बात करै छी? ये जत्ता जत्ता कहबै तत्ता तत्ता हम चुमि लेबै। दूर जाओ। हाँ। अपन आम लिअ, यहाँ आम लैके यऽ तऽ ए ये आम वाली। कहू कते आम लेबै? आम से सुंदर सुंदर तऽ अहें लागै छी। जते आम ने सुंदर है ओते अहाँ सुंदर छी। जेहने अपना सुंदर छी तेहने आम नीक नीक राखै छी हम, एकदम चिन्नी जकाँ मीठ है। लिअ ने, खा के देखबै, एक बेर लेबै बार बार हमरा पास लेबै। अरे एक बेर लऽ लेबै तऽ बार बार तऽ जरूर हमरा मन हाँ, करतै कियाकि लैके। बड मीठगर है, बड मीठगर। हाँ। बिसरबै नहि हमर आम खेबै तऽ। आम वाली। की आइ? एगो बात कहू? की? आमो जे देखै छी तऽ हमरा किछु किछु याद आबि जाइ है मनमे। ये किछु किछु याद कथी अबै? हम तऽ ई देखलियै अहाँ मनसा भऽ कऽ बर्तन के बासन किया मांजै छलियै? बुझियौ जएह बात हम कहै वाला छलहुँ उएह बात अहूँ पूछि लेलहुँ। मतलब? अरे मनसा भऽ के कोना नहि बर्तन माजियै? कैला? जब बौए धी नहि यऽ तऽ कोना नहि हम माजू? अकेला छी। शादी बियाह नहि भेल यऽ? बचपने में पहले तऽ हमर बाप मरि गेलै, ओ तकर बाद किछु दिन के बाद माय मरि गेल। बुझलियै? बियाह शादी नहि भेल। पितिया पित्ती के कते बेर पैर दाढ़ी पकड़लहुँ, कहलहुँ कका हो तू तऽ कम से कम हमर दुख बुझा, हमरा बियाह तऽ करा दे। आ से नहि करा देलक हमर पितिया, से नहि करा। कहै नहि आन के आन कोइ नहि देखनाहर रहै है, सएह भऽ गेल। हाँ, बात तऽ अहाँ सही कहै छी, यानी कि अहाँके बियाह नहि भेल? नहि ना। बड़ कौलैत या बहुला नहि बड़ बड्ड। शौख लागल यऽ। की कहै छी, अकेले अंगना मे रहै छी, कौआ काठी एते बड़का भम पड़ैत रहै अंगना, ताहिमे अकेले कौआ काठी जकाँ बैसल रहै छी। ओ आ की कि कहै अहाँके छी? देख कऽ लगे है कहूँ बहु जे हुआ तऽ बहुके अहाँ छोड़बै नहि, हमेशा लगमे बैठा कऽ रखबै। दोसर मौगी सबके देखै छी तऽ कखनो कखनो छाती फाटि जाइए। कैला? एहि दुआरे कि हमरा जे बहु रहिते तऽ हम कते मानितियै बहुके से मत पूछू। केताय केताय एकटा ई मर्दबा है जे कि बहुलाते कॉलेज भेल है, कते बहु बेतरे केना करि रहल है के छरपटा रहल है। एकटा हमर मनसा बहु पोता बाजार खसुआ टट्टी बा, मारि पीट कऽ हमरा छोड़ि कऽ भागि गेल, मारि पीट कऽ छोड़ि कऽ भागि गेल। की करू, अकेले जिंदगी बिता रहल छी केना केना कऽ। एगो बात अहाँके पता यऽ? की? ये हमरा जे बियाह भऽ जेतै आ बहु आबि जेतै हमरा घरमे तऽ हम बहुके कोच पर से नीचा नहि उतरै देबै, तते सुख देबै। के my गे my, ओते सोचै छी बहुला यै? तरबा में माटि नहि लागे देबै, हर हमेशा झाड़ैत रहबै। अरे ओकर हेतै तऽ साड़ी खींच देबै, खाना बना के ओकरा बेड पर पहुंचा देबै, ओ राति के मालिशो कऽ देबै बढ़िया जकाँ, बुझलियै कि नहि? हम बड़ शौकीनदार छी अपना बहू के लिए, बहुत शौकीनदार छी हम। भगवान से हर हमेशा इएह दुआ मंगबैत रहै छी कि हे भगवान हमरा एगो कनि बहू दऽ दे, एगो बहू खाली दऽ दे हमरा। ओ लेकिन भगवान हमरो पुकार नहि सुनै छथुन। की कोनो बात मन में आम लेबै लिअ ने मन में कोन तऽ बात लेबै छलै बहुते बुझलहुँ। कोन बात? लेकिन अहाँके कहब तऽ अहाँ हमर बात पतियेबे नहि करबै। कोन बात ये कहू ने, पतियेबै किया नहि? इंसाने इंसान के दुख बुझै है कि कोनो जानवर बुझतै? कहू ने कोन बात हम अरे हम अपन तऽ दुख कहलहुँ, खिस्सा कहलहुँ अपन घरके, लेकिन अहाँ अपना घरके बताउ ने, अहाँके से केहन है, मानदान करैया कि नहि करैया? स्याह के तऽ नामे नहि लिअ, नामे नहि लिअ, हमरा खातिर मरि गेलै स्याह हमर। तोरी बाई मुगी हमरा बुझाइ है बात में चलि एतै, किया तऽ स्याह के गरिया रहल है। आ की भेल से ये? बंगो पता दोसर छोरी मुगी के चक्कर में हमरा छोड़ के भाग गेल घर से मारि पीट कऽ। अरे बाई, मतलब अहूँ के स्याह तेने भऽ गेल ये? हाँ, तब देखै छी जाके अपने छोट मोट बिजनेस व्यापार करै छी, अपन जिंदगी बिताबै छी। ओ तोरी के नहि तऽ मौगी भऽ कऽ एते कड़ा धूप में घर से निकलनाइ हमर जरूरी छलैया? घर वाला जे रहते कमा खटा के दै वाला हमरा तऽ गोर गोर मुखरा लऽ कऽ एहि रौदा में जे निकलबै तऽ कारी झामा भऽ तऽ जायत। की करू? कारी भऽ जायत। की करू, काम काज नहि करबै तऽ केना खेबै, केना पेट चलतै? एगो बात कहू? की? हमर सलाह मानै छी तऽ हमरा से बियाह कऽ लिअ ने। के दाय, के दाय? हाँ। अहाँ से बियाह कऽ लिअ? अरे हम तऽ चाहै छी कखन कोनो फुटलो पुरान मिल जाय, फाटलो पुरान, तऽ हम ओकरासँ बियाह कऽ कऽ अपन घर बसा ली। लेकिन अहाँके तऽ से मानबे नहि करैया, कहै छै छोड़िके चलि गेल। तऽ हमरेसँ बियाह कऽ लिअ ने, हमरा घरमे रहब, बड्ड सुख देब अहाँके, कोनो चीजके कमी नहि, खाय पियैमे कोनो चीजके कमी नहि। के दाय, मर्दबा तऽ एक लखे से बात सहिए कहै ही। कतऽ हम भरि जिनगी एना छिछियत बुआइत रहब? एकरा जरे शादी जे कऽ लेब तऽ सेठ हम भऽ जायब, नहि तऽ भरि जिनगी तऽ बुआइते रहि जायब हम। सही बात कहै छी। आँय? हमरा गे गरी दुल्हा बना, दुल्हा बना गे दुल्हा बना, हमरा गे गरी दुल्हा बना, आ दुल्हा बना गे दुल्हा बना। आम के दोकनिया हम खोलि देबो, लीची के दोकनिया हम खोलि देबो। सुन गे, आम के दोकनिया हम खोलि देबो, लीची के दोकनिया हम खोलि देबो। हमरा नियन तोरा मिलतौ ने दुल्हा, खोजले डिबिया बाढ़ के, कपड़ा लत्ता सब धोई देबो, रतिया में गई से सजेबो। अबे जवानी के हियरा जुरा, अहियरा जुरा गे हियरा जुरा। आम के दोकनिया हम खोलि देबो, लीची के दोकनिया हम खोलि देबो, चाउमिन के दोकनिया हम खोलि देबो, बर्गर के दोकनिया हम खोलि देबो। बुझलू ये? सच्चे कहै छी अहाँ? हाँ, अहाँ जे धूप में बेचै छी माथा पर लऽ कऽ आम, ई शोभा नहि दैया। ताहि दुआरे कहै छी हमरा से बियाह कऽ लेब तऽ बड़का शीशा वाला आम के दोकान बढ़िया जकाँ खोलि देब। दाय गे दाय, अहाँ से बियाह कऽ लू? हाँ। पर हमरा एक बात के डर लगैया। अरे कोन चीज के डर? कौवे हमर दबा जे हमर साथ छोड़ कहाँ चलि जाय फेर तब? ये अरे हमरा कोनो पूँजी पघा नहि यऽ से हम अहाँके छोड़ि के चलि जायब? आँय, हमरा तऽ मारि पूँजी पघा यऽ। ये अखन तो है कन हमरा 7 कट्ठा जमीन रोड कात में सासुर वाला यऽ। की कहलियै? सासुर वाला? तोरी बहिन, ई की बजा गेलै? आब की करियै? नहि सासुर वाला अहाँके बियाह भऽ गेल यऽ? नहि नहि नहि, हमर कहैके मतलब ई छल की? कि हमरा बाबू के सासुर मका जमीन रोड कात में है 7 कट्ठा। ओ यानी कि अहाँके ननिहाल वाला? ननिहल्ला वाला या। अच्छा। कनी गड़बड़ा जाय, जुबान पर पिछड़ जाए है ना बात। ओ ताहि दुआरे तऽ की विचार है मन में, कहू ना। विचार की, हम पूरा तैयार छी। पूरा तैयार छी? तहन तऽ चलू ने, अखन ते ट्राई कऽ लै छी, सोहाग रात पहिले मना लिअ। गै म्या, गै म्या, ई कोन बात कहै छी अहाँ यौ, बियाह से पहिले सोहाग रात? अरे की हेतै? अरे केना विश्वास अहाँ हमरा पर करबै? पहिले सोहाग रात कऽ के विश्वास कऽ लेब, तकर बादे ने बियाह करब। बियाह तऽ 5 दिन का बादो हेतै तऽ चलतै, बुझलहुँ? चलू ने। अहाँ चलू, चलू। या या या, पकड़ू पकड़ू, ओहि कात से पकड़ू। आँय। चलू घरे में, चलू घरे में, चलू। आइ घर में कोनो चीज के कमी नहीं हैत ये। आइ ये नहीं खाए पिए में कमी हैत। अब अब जा जा, लुची लटक गेलै, लुची लटक गेलै, लुच्ची लटक गेलै। लुच्ची लटक गेलै तऽ आब हम छोड़ा देलियै ना। हाँ। अब अब अतै बड दिलदार छी लेकिन। ये ये ओनाहिते में हमर नाम चुनालाल नहीं छै, दिलदार छियै तें चुनालाल नाम राखलकै ना हमर माय बाबू। पंखा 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 एसी लगा देबै, रुकियो ना। हे से हाँ, पाई के कोनो कमी नहीं। अखन जे गर्मी लगै से। अरे गर्मी लागे तऽ ताले मुंह से फूकि दै छै ना। हाँ, पसेना तुरते हटि जायत। जहिया से लड़ाई झगड़ा केलक हमन से, तहिया से एक बेर खोज खबर नहीं कि मौगी कतऽ गेल नहीं गेल, कोई खोज खबर नहीं। कतऽ छियै यार? कतऽ नहीं देखै छियै। ई कोनो मौगी के आवाज लगे है मनसा, कोनो मौगी के तऽ नहीं घर में रखले। ई हाथ कहियो ने छोड़ब किया? नहीं ये हमरो ने अहाँ छोड़ के जायब, बुझलहुँ? ओ प्रभु, मनसा। गर्मिया गर्मिया, जा जा। तोरा लाज शरम नहीं होई है बेशरम? भाभी चलल की। ई कोन मौगी हौ? हम एकर होय वाली घर वाली। घर वाली? अहाँ भाभी छियै? भाभी गोर। घर वाली तऽ हम छियै। घर वाली? हमरा ई मनसा मार पीट के नहरा बैठा देलक रह। अहाँ एकर घर वाली? हाँ। गुमिया गई। ओए, ई मौगिया। कटी मर्दवा कहीं के की कहलियै? जा, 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 हमरा जा। बियाह नहि भेल। हाँ, की कहलियै? केहन छै आ? तू केहन छै? लाज नहि भेल लोकनि को? गई तो हमरा बगैर हाजिरी में दोसर मौगी से तू संबंध बना रहल छी बेशरम। लाज नहि भेल लोकनि को? हमरा तऽ फंसेल अपन जाल में। ये केर के जाल में। अहाँ केहन छी? अहाँ केहन छी? हाय, अहाँ से बात देखो, पूछब केहन छियै, केहन छियै? घर ने घर वाली छोड़ के त्यो मुंह मारे ने बाहर। पहिले आउ ना अहाँ। तैयो बाहर मुंह मारे छै, तैयो बाहर मुंह मारे छै। पागल हाँ संकल है, ओकर बात नहीं बजत। पागल सन गए, झूठो कर घर वाली छियै। पागल सनकल छी हम? पागल सनकल छी तोरा तो? बंदे जी का थकुल दो, बंदे थकुल दो, बंदे जी का एकरा झांसा में आबि गेल, हम फंस गेलियै। जाय दे हमरा एला से, जाय दे। डांग के तोड़ दो। हाँ हाँ, बाबू बाबू, हाँ। तू? जा, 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 जा। तू कोनो मौगी के साथ संबंध बना रहल छी घर में? अरे, तो ई तू क्या हो? तू चल गेल चल, तो हम की करतो? ए? ओने ते रहतो। कथी त प्रसाद छला, तब तक बैठ दितिया, बैठ दितिया प्रसाद दिया। मर्दवा तोरा संगे कुत्ता मर्दवा के त मन त करे आन। ना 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 ना। आन। ना आन। ना ना ना। आन। ना ना, जा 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 जा। डांग तोड़ दो भाई तोरा। अहाँ की करै छी? अहाँ तऽ हमर मनसा के बर्बाद कऽ देलियै। है, हम की करी बर्बाद? अहाँ के मन से पहले से बिगड़ल यऽ, हमरा की कथी कथी पहिले से बिगड़ल है? अहाँ एकरा कहलियै घर में जाय ला, दुनू घर में घुसल छल। हमरा कहला हमर बियाह नहि भेल। भाई, मौगी कहाँ कतऽ से चलि आयल हन? ई तऽ जेहो प्लान बनल छल सेहो चौपट कऽ देलकै, चौपट कऽ देलकै। अहाँ निकल जाओ घर से, चल जाओ। तऽ हम की करबै बियाह ला मर्द वाला रहि कऽ? की करबै? की करबै बियाह ला ये। मर्द वाला रहि कऽ? ये सुन सुन के नहीं छै। ओन्ने कतऽ जाइ छी तू? ओन्ने कतऽ जाइ छी तू? आय, तू हमरा बियाह शादी कऽ के लेलही, तू मार पीट के हमरा लहिरा भेजा देली। तू एक बार खोज खबर कैली कि हमर मौगी कतऽ गेलै नहीं गेलै? आय, तू की समझली हरे? तऽ तू जाके बैसल छला नैहरा में। रटन की वाला नैहरा में बैसल छे, तू फोन केलियो को बार से कह ना। अरे, हम नहि केलियै तऽ तू कहाँ केला फोन? ले मनसा, दोसर मौगी छोड़ के मुंह निहार। पहिले तऽ लौटे के चले आयल छलियो, आब लेकिन लौट के लेबो। हम जा रहल छौ नैहरा। जा। ये सुनू ने, बुझा बुझा की मौगी की बाजि रहल है से नहि जाय। आय, रोके पड़तै, रोके पड़तै। ये ये सुन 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 ना, अरे कतऽ जा रहल छी? आय, अरे अहाँ जे चलि जेबै तऽ फेर हम कोना रहबै, कोना रहबै? जेना आम वाली के सहारा लेली, आब लीची वाली के सहारा लेके रहब। बुझा, ये ई धोथिया मौगिया अपनो चलि गेल, ओ आमो बाली के बेला देलकै। आँय, हम तऽ आब कतहु भऽ कऽ नहि रहलहुँ। ई मौगी तऽ आब कहलकै हमेशा हमेशा के लिए जा रहल छै छोड़ि के, हमेशा हमेशा के लिए। सहीमे पहिलुका लोक सब कहै छलै, सब्सक्राइबर बाबू, दू गो नाव पर कखनो प्यार नहि रखबाक चाही, नहि तऽ प्यार चिरा जाइ है। आ तऽ नहि तऽ चिरा गेल। आँय, हम चाहलियै कि दुनू नाव पर प्यार राखि के चली, लेकिन की भेलै? देखलियै चिरा गेलै ना। यौ सरकार, की करबै, की करबै? हमरा किस्मतेमे घसल छै रोड़ा, तऽ कतऽसँ मिलतै ब्रेड पकौड़ा? आँय, कतऽसँ मिलतै? ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार, जकरे से बियाह केलहुँ, जकर एक बेर हाथ थामि लेलियै, ओकरे साथ रहू, जिंदगी भरि ओकरे साथ रहू। आ दोसरा छौड़ी मौगीके चक्करमे जेबै तऽ अनाहिते हैत, जेहो आयल रहत सेहो छुटिके चलि जायत।